नमस्कार। मिथिला चैप्टरक प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रममे अहाँ सभक स्वागत अछि। आइ हमरा सभक अतिथि छथि समाजसेवी अमरनाथ झा जी। मिथिलाक प्रसिद्ध गाम ठाढ़ी, मधुबनी जिलाक ठाढ़ीमे हिनक जन्म होइ छनि आ ई अपन कर्मभूमि बादमे दिल्ली यानी देशक राजधानीके बनबै छथि। हालाँकि दिल्लीसँ लऽ कऽ मिथिला आ मिथिलोमे नेपालक जे चौहद्दी छै तहूमे हिनक प्रवेश छनि। अमरनाथ झा जी मूलतः समाजसेवी छथि, मृदुभाषी छथि। हालाँकि हिनक पहुँच राजनीतिक क्षेत्रमे सेहो छनि। आइ हम हिनकासँ मिथिलामे अनेक तरहक जे समस्या छै आ ओकर जे समाधान छै से हिनका दृष्टिए की सब छै ताहि बिन्दुपर बातचीत करब। अहाँके स्वागत अछि। अहाँसँ जानऽ चाहै छी जे अहाँ बहुत कमे वयसमे दिल्ली एलियै आओर दिल्लीमे अपन संघर्ष, अपन रोजगार, अपन बिजनेसके स्थापित करैत बहुतो गोटेके से प्रिय पात्र सेहो बनल रहलियै। एकर पाछू मूल कारण रहल जे अहाँ समाज सेवाके से मुख्य ध्येय बनौलियै। समाज सेवा करैत की अपन रोजगार, अपन चाकरी, अपन अर्थव्यवस्थाके दृढ़ राखल जा सकै छै? एकर की अनुभव अछि अहाँके? बहुत बहुत धन्यवाद अजीत जी एहि कार्यक्रममे हमरा बजेबाक लेल। आ सङ्गहि जे अपने हमरा जे कहलहुँ हेँ जे सामाजिक कार्यके सङ्गमे अपन जीवनयापन आओर अर्थव्यवस्थाके केना बनायल जा सकै छै, हमर की अनुभव अछि, तऽ समाज सेवा जे छै से अपना जीवनमे कखनो शुरू कयल जा सकै छै। एहि लए कोनो उम्रके अहाँ एकरा नहि बनेबाक चाही जे कोनो एकटा सीमाके एहि उम्रपर जाकऽ हम कऽ सकै छी। की पता हम ओहि उम्र तक रहबे नहि करी। विवेकानन्द अगर से बुझितथिन जे हम 60 साल 70 सालके जखन हैब तखन हम कोनो सामाजिक योगदान देबै हम, तऽ ओ 39 सालमे ओ मरि गेलखिन। रामानुजन अगर ई सोचितथिन जे हम जहन बहुत बड़का हैब तकर बाद जाकऽ सामाजिक योगदान किछो देबै, जाहि क्षेत्रमे ओ देलखिन, तऽ तक पता नहि हमरा सबके शायद हुनकर जतेक योगदान भेलै ओहिसँ हमसब वञ्चित रहि जैतहुँ अगर ओ से सोचितथिन। तऽ हम ई शुरुएसँ बच्चेसँ हमरा बाबाके बहुत सान्निध्य प्राप्त भेल अछि। बाबा हमर संस्कृतके बहुत बड़का विद्वान, गरीब रहितो ओ होम्योपैथीके डॉक्टर छलखिन हेँ आओर गरीब रहितो ओ कर्जापर दवाइ लऽ कऽ ओ डिस्ट्रीब्यूट करै छलखिन हेँ। तऽ छोटे छोटेसँ हमसब हुनकर मटेरिया मेडिका आओर दवाइवला दवाइ बनेनाइ, शुगर ऑफ मिल्क बनेनाइ, ओसब लगातार देखै छलियै। ओ केना ओ कर्जा लऽ कऽ समाजक लेल केना जीबै छलखिन हेँ, जे भाइ केओ पाइ देलक 2 टका तखन सही, नहि देलक तैयो सही। तऽ ओसब शुरूसँ जे देखैत रहलियै हुनकर सान्निध्य जे एलै तऽ हुनकर ई रहै विचार जे केहनो स्थितिमे छी अहाँ, अहाँके अगर एकटा रोटी अछि तऽ अहाँ ई आसपासमे देखियौ जे केओ भूखल छै तऽ ओ आधा रोटी अहाँ हुनका सङ्गे बाँटिकऽ खाउ। एहिमे जे आनन्द छै, आत्मिक सन्तुष्टि छै, से ओहिमे नहि छै जे अपन स्टोर करैत जाउ, अहाँ अपन होर्ड करैत जाउ, अहाँ अपन बहुत जमा करैत जाउ, संग्रह करैत जाउ। तऽ ओ बचपनहिसँ ओ हमरा हुनकर सान्निध्यमे ई सब ज्ञान प्राप्त होइत रहलै आ ई लागैत रहलै जे हम कनिको कोनो जोगरक होइ तऽ हम केना अपन मायके कर्ज, अपन माय मैथिली मिथिला जे हमर अछि ओकरा हम केना कनिको कऽ सकी। तऽ हम कोनो बहुत बड़का आदमी नहि बनि सकलियै एखन जे भाइ आर्थिक रूपसँ हम बहुत बड़का भऽ जाइ, लेकिन हमरा अगर जतबिए अछि ओतबिएमे हम किछु अंश अपन समाजके लेल, अपन जे मातृभूमिके लेल, जे माटिसँ हम आयल छी ओकर हमरा प्रति किछु कर्जा छै, ओकरा हम चुका तऽ नहि सकै छियै, लेकिन ओहि दिशामे किछु गिलहरी प्रयास जे लुक्खी प्रयास कहै छै से जरूर हम करी। मुश्किल होइ छै, बहुत दिक्कत होइ छै जखन सामाजिक जीवनमे जखन आबि जाइ छियै तऽ समाजके बड़ा अपेक्षा रहै छै। 10 गोटाके करै छियै, 11मके नहि करै छियै तऽ सेहो कनि दिक्कत रहै छै। तथापि अपना दिससँ जरूर ई प्रयास रहै छै जे हम 100% करी। सबके नहि कऽ पबै छै, लेकिन जतबा भऽ सकै छै सामाजिक कार्य हमरासँ ओ हम करैके लेल प्रयासरत रहै छी। परिवारके एहिमे सहयोग भेटैए? परिवारके सहयोग नहि भेटतै तऽ अहाँ किछु नहि कऽ सकै छी। ककरो अगर नहि भेटै पारिवारिक सहयोग तऽ किछु नहि कऽ सकै छी। लेकिन जखन एकटा व्यक्ति सामाजिक होइ छै तऽ ओ सिर्फ परिवारके नहि रहि जाइ छै, ओ पूरा समाजके भऽ जाइ छै। ओहि समाजके अंश ओकर परिवारो होइ छै। तऽ ओ जखन समाजके देखै छै तऽ ओ सामाजिके दृष्टिकोणसँ अपनो परिवारके देख रहल छै। तऽ ओहि दिशामे ओहि अहाँ मैथिलीमे मिथिला मैथिलीके लेल से बहुत रास काज सब कऽ रहल छी। आरम्भिक समयमे मैसामके स्थापना, ओकर अध्यक्षता आओर बादमे वैदेही फाउंडेशनक संस्थापना, शुरूमे अध्यक्ष आओर एखन से ओहि माध्यमसँ बहुत रास काज केलहुँ अछि। खास कऽ के वैदेही फाउंडेशनके माध्यमसँ सीता जन्मोत्सव जानकी जी पर कार्यक्रम करब से उल्लेखनीय रहल। आ हम ई मानै छी जे दिल्लीमे आरम्भिक समयमे किछु वर्ष पहिनेसँ जे यहाँ शुरू केलियै तऽ तकर से आब देख रहल छियै जे आब जगजियार भऽ गेलैए, दिल्लीमे बहुत ठाम भऽ रहलैए। मैथिलीमे कोनो महानगरमे काज करब से बड्ड कष्टदायक होइ छै। एक तऽ मैथिल कोनो एक क्षेत्रमे एकठाम जमा भऽ के तऽ छथिन नहि, दिल्लिए छै तऽ बहुत ठाम छिड़ियाएल छथिन, तकरा कोनो एकटा सेन्टर प्लेसपर आनब, कार्यक्रम करब, अर्थ जुटायब, ईसब एकटा कष्टसाध्य श्रमसाध्य छै। एहनमे अपने से कोना से एकरा समायोजित कऽ पबै छियै? जेना हम कहलहुँ जे हम शुरूहेसँ कनि सामाजिक गामोमे जे रहलियै तऽ गामोमे सामाजिक गामक नाट्य मञ्चन सबमे सेहो सहयोग करियै। गरीब धियापुताके नहि पढ़ै लिखै तऽ ट्यूशन पढ़ाकऽ हम धियापुता सबके पढ़बियै गाममे, अपनो शिक्षा ओहि रूपसँ ग्रहण केलियै। तऽ ओ एकटा दिमागमे एकटा हृदयमे बसल छै जे केना सामाजिक केना लोकके इकट्ठा कयल जाय, केना सहयोग कयल जाय। तऽ ओ पहिलेसँ एकटा बैक ऑफ माइंडमे एकटा पड़ल छै एक जगहपर। ओ कतबो एहिसँ विमुखो हुएके प्रयास करै छियै तऽ ओ छोड़ै नहि छै। ओ कीड़ा जकरा कहै छै ओ कीड़ा एकटा काटने छै। तऽ जखन दिल्लीमे एलियै आ कनि कनिक स्ट्रगल कऽ कऽ बहुत संघर्ष कऽ कऽ 15 दिन तक तऽ बुझियौ 2 दिन भोजन प्राप्त केने छियै, 15 दिनमे सेहो सब संघर्षके किस्सा सब छै ओ सब एकटा अलग छै। लेकिन तथापि ओहिमे जे कनिको जे जखन एकटा पैर राखै जोगरक स्थान बनलै तऽ ओहि सब दिनमे जे ई मिथिला संघ छलैए ओ खतम भऽ गेल छलैए। ओकरो पुनर्जीवनके लिए ओकरा पता लागल जे ओ बिल्कुल खतम भऽ रहल छै अखिल भारतीय मिथिला संघ। तऽ ओहिमे जेना पूर्णतया अपन जे छै से सर्वे सर्वा सभटा अपन दऽ कऽ अपन कार्यक्रम सब करा कऽ ओहिमे समय दऽ कऽ ओकरा एकटा पुनर्जीवन भेटलै। फेर ओकर बाद देखलियै जे ओकर दिशा किछु दोसर दिस जाइ छै तऽ अपना एकटा फेर साहित्यिक संस्था नहि रहै एहिठाम, ओहिठाम नाटक सबके लेल संस्था सब छलैए, विद्यापति समारोह खूब होइ छलैए। तऽ साहित्यके गतिविधि केना बढ़ै ताहि लए मैथिली साहित्य महासभाके स्थापना केलियै। ओकरो एकटा ट्रैकपर आनिकऽ एकटा ओ वटवृक्ष भऽ गेलै। तकर बाद फेर ओकरा एकटा दिशा दऽ कऽ ओकरा आओर लोकके कहलियनि जे अहाँसब ओकरा चलाउ। बहुत कष्ट बहुत दिक्कत होइ छै शुरुआती दिनमे जखन बीजारोपण होइ छै तऽ ओकरा चलेनाइ आर्थिक रूपसँ तऽ बहुते मुश्किल होइ छै। लेकिन हम मानै छियै जे नेतृत्वकर्ताके ईमानदार हेबाक चाही। अगर अहाँ ईमानदार छियै आओर अहाँके पाइके दिक्कत नहि हैत, लोक बहुत सहयोग करत बादमे। लेकिन शुरुआती दिनमे अहाँके बहुत जब जेबीसँ लगाबऽ पड़ै छै। मैथिली साहित्य महासभाके जे स्थापना केलियै रजिस्ट्रेशनसँ लऽ कऽ आओर कार्यक्रम सब करैतमे बहुतो बेर 10-20 हजार 25 हजार कतहुसँ आबि जाय तऽ आबि जाय, नहि तऽ 1 लाख 1.5 लाख खर्चा होइ छै ओ जेबीसँ ओ देबऽ पड़ै छलैए। आ देबै की करबै, अध्यक्ष छियै अहाँ, अहाँके ओ जिम्मेवारी अछि। एक तरहसँ ओ होइ छलै जेना उत्तरी अहाँ पहिरने छी तऽ अहाँके ओ निवारण करैए पड़त। जी, अहाँसँ से एहि बिन्दुपर आओर बातचीत करब जे अपना जेबीसँ पाइ लगायब आ घाटाके सौदाके झेलब, एहि सब बिन्दुपर से हमसब ब्रेकके बाद बात करै छी। दर्शकवृन्द, एखन अपना सब अमरनाथ झा जी से हुनकर से बातचीत सुनै छलहुँ हेँ। एकटा ब्रेक लै छी आ तुरत्ते फेर अबै छी, हिनकासँ गप सभक श्रृंखला चालू रखै छी। अल्प विरामके बाद पुनः अपने सभक स्वागत अछि। आइ हमरा सभक अतिथि छथि अमरनाथ झा जी। अमरनाथ झा जी, अहाँसँ जानऽ चाहै छी जे ई जे घाटाके सौदा छै तऽ ओ एकटा कार्यक्रम, दूटा कार्यक्रम, तीनटा कार्यक्रम, किछु कार्यक्रम तक जायल जा सकै छै, मुदा एकटा एहन स्थिति अबै छै जतऽ से फ्रस्ट्रेशन होइ छै जे जाहि समाजके लेल अहाँ कऽ रहल छियै ओहि समाजके पूर्ण रूपसँ सहयोग नहि भेट रहलैए, आर्थिक स्तरपर तऽ एकदमे नहि। आ जँ अहाँ चन्दामे जाइ छियै तऽ चन्दाखोरके आरोप सेहो लगैए। मैथिलीके अनेक रास अनेक से लीडर सब पर एहि सब तरहक आरोपो लागल छनि। अहाँके इमेज एखन धरि संयोगसँ बाँचल अछि, तऽ एकरा केना संयोजित करै छियै, समायोजित करै छियै? ठीक कहलियै अहाँ। चन्दावला चन्दा धन्धा ई सब बहुत किछु हम देखैत रहलियै, सुनैत रहलियै। आर जहिना आओर सब ऑर्गेनाइजेशन सबमे, किछु ऑर्गेनाइजेशन सबमे हम रहबो केलियै, वएह कहलहुँ जे हम दिशा ओकर सबके देखलियै तऽ हमर फॉर्मेट किछु अलग छल। जतबिए हेतै हम ओहिमे नीक ढङ्गसँ केना कार्यक्रम करी ओहि दिशामे हम चलैत रहलियै। अपना जेबीसँ हेतै, केओ देलकै देलकै, नहि देलकै, किनकोसँ चन्दा माँगैके प्रयास नहि कयल गेलै। ओ अपना दिससँ अपने घाटा जेना कहै छै, ओ घाटाके सौदा की कहबै एकरा। हम अगर 10 रुपैआ कमाइ छी तऽ 2 रुपैआ समाजके देनाइ हमर कर्तव्य अछि। तऽ ओहि आधारपर कए बेर बेसियो कए बेर कमो एना कऽ कऽ चलैत रहलै आ ओ करैत रहलियै। ओकरा घाटाके सौदा हम नहि बुझलियै, लेकिन सहयोग आबि जैतै तऽ ओ ठीक रहै। कमसँ कम हमर सबके जे एफर्ट्स लागैए ओ एफर्ट्सटा लागै, आर्थिक पक्ष जे कमसँ कम नहि लागितै तऽ ओ एकटा नीक एकटा आदर्श स्थिति कहल जा सकै छलै। लेकिन ओ एखन आदर्श स्थिति एखन बहुत बढ़िआँ बनलैए नहि। एकर बाद जखन वैदेही फाउंडेशनके हम स्थापना केलियै, जे देखलियै जे वीमेन एम्पावरमेंटके क्षेत्रमे एकटा सेहो संस्था हेबाक चाही आ जकरा कि जानकी नवमी केओ नहि कतहु नहि मना रहल छै, आ जखन कि सीताजी हमर मिथिलाके छलखिन हेँ, ई हमर सबके दायित्व बनैत अछि। केओ साउथके आदमी तऽ नहि उठाकऽ करऽ लगतै भाइ, भारतीय जखन एकटा विषय बनि जेतै तहन भारतके पूरा हेतै विस्तृत रूपमे, तखन करतै केओ। लेकिन शुरुआती तऽ हमरे अहाँके कर्तव्य छै एकरा हम उठाबी। तऽ ई 7 वर्ष पहिले एकरा हम स्थापना केलियै वैदेही फाउंडेशनके। एहि क्षेत्रमे सेहो कोनो काज एहिठाम नहि होइत रहै, लेकिन जखन एकरा एखन आइ 7म वर्ष भेलैए तऽ आब धीरे धीरे जखन कहलहुँ जे नेतृत्वकर्ता ईमानदार हेबाक चाही, तऽ धीरे धीरे लोकसभके रुझान बढ़लै। किछु आदमी अचानकोमे हमरा एक आधटा चेक पकड़ा दै छथिन, चाहे 5,000के चाहे 10,000के, अहाँ नीक काज करै छी। तऽ एहि बेरका जे जानकी नवमी केलियै हमसभ, ओहिमे किछु ने किछु हमरा आर्थिक सहयोगो भेटल। सुलभ इंटरनेशनल दिससँ अनायासे हमरा एकटा अकाउंटमे पठा देल गेल। मतलब हम कहै छी जे हुनकर ई बुझेलै हुनका जे हिनकर उद्देश्य ठीक छै आ हमरो किछु सहयोग हेबाक चाही। धीरे धीरे जनताके विश्वास अहाँ ई जनताके विश्वास जीतनाइ बहुत जरूरी छै। तैँ कहै छी जे नेतृत्वकर्ताके ईमानदार भेनाइ बहुत जरूरी छै। ओ ओहिमे एको रत्ती लाग लपेट हेतै लोक विगत जे 10-15 वर्षसँ अहाँ सक्रिय मैथिलीके सेवामे या ओकर आयोजन प्रयोजनमे संलग्न छियै, तऽ तकर प्रभाव से की देख रहलियै? दिल्लीमे एकटा वातावरण बनलैए कि एखन आओर काजके जरूरत छै? नहि, काजके तऽ हमेशा जरूरत छै। ओतेक बढ़िआँ वातावरण सेहो नहि बनि सकलै, लेकिन वातावरण बनलैए। जखन मैसामके स्थापना केने रहियै तऽ हमसभ छोट छोट कवि सबके बजाकऽ जे 2-4 लाइन लिखै छलखिन हँ हुनका सबके लेल कवि गोष्ठी करनाइ शुरू केलियै। जेना वसन्तोत्सव करनाइ एकटा प्रयोग केलियै, जे एहिठामका लोक वैलेंटाइन्स डे मनाबै छै 14 तारीखके, 14 फरवरीके, तऽ हमसभ ओकरा एकटा वसन्तोत्सव युवा कवि महोत्सव कऽ कऽ शुरुआत केलियै, जे एहिसँ पहिले कतहु हमरा नहि बुझाइए कतहु इतिहास हेतै। तऽ ओहिमे जखन नवका नवका धियापुता सबके जे 2-4 लाइन लिखथिन आ ओ आबिकऽ एहिठाम कविता कहथिन तऽ हुनकर कॉन्फिडेंस बिल्डअप भेलै। आ तुरन्ते देखियै ओकर 2 महीनाके बाद ओ साहित्य अकादमीमे कविता पाठ कऽ रहल छथिन। ओकर बाद धीरे धीरे आइके आइ एहि चीजके कमसँ कम 6-7 साल भऽ गेलैए, 2015 8म वर्ष छै। अहाँ देखबै कतेक साहित्यिक गोष्ठी होइ छै, साहित्यिक चौपाड़ि ओकर बाद भेलै, ओकर बाद साहित्यिक आओर कार्यक्रम सब भेनाइ एहिठाम शुरू भेलै। तऽ ई हम बुझै छियै जे किछु प्रयास अगर कयल जाय तऽ ओ व्यर्थ नहि होइ छै, कतहु ने कतहु ओकर जे छै रिजल्ट जरूर अबै छै। आ बहुत बदलाव भेलैए, एखनो बहुत किछु करनाइ बाँकी छै। बहुत अहाँ राजनीतिमे सेहो सक्रिय छियै आओर एकटा से मजबूत पार्टीमे से एकटा अधिकारी सेहो छियै। ई नहि लगैए जे मैथिलीके बहुत रास मुद्दाके से राजनीतिक समाधान हेबाक चाही, खास कए कऽ पाठशालामे मैथिलीके पढ़ौनी होइ अथवा से मैथिलीके से शिक्षक बहालीके मामला होइ, ओहि स्तरपर से अहाँके से भूमिका महत्वपूर्ण भऽ सकै छै। अहाँ एहि दिसन कोनो प्रयास केलियैए? जी, बढ़िआँ कहै छियै। जे पार्टीसँ हम जुड़ल छलियै, जे राष्ट्रवादी पार्टीसँ, एखन फिलहाल हम 1 वर्षसँ ओहिमे नहि छियै, ओकर मातृ सङ्गठनमे छियै, लेकिन हम 13 वर्ष ओहि राष्ट्रवादी पार्टीमे हम छलियै। ओहि पार्टीमे रहैके दौरान चूँकि हम जे दायित्वपर छलियै ओहो एकटा दायित्व एकटा पूर्वाञ्चल बेस, जेकर कि मिथिला ओहिमे सेहो अबै छै, 5टा स्टेटके एकटा पूर्वाञ्चल विंग छलै एहिठाम, जे उड़ीसा, बंगाल, बिहार, झारखण्ड आ उत्तर प्रदेशके किछु हिस्सा, ओकरा कहिके एकटा पूर्वाञ्चल विंग छलै। ओहिमे हम प्रान्तीय उपाध्यक्ष तकके दायित्वपर हम रहियै। मिथिला मैथिलीके जतेक इशू होइ छै ओकरा हम बहुत बढ़िआँ ढङ्गसँ हम ओकरा रखबो करियै। आओर विद्यापति जीके एहिठाम मार्ग मार्ग बनै ओहिके लेल प्रयास केलियै। अहाँ देखबै जे जे इएह एकटा राष्ट्रवादी पार्टी छै जे जे मैथिलीके जे अष्टम अनुसूचियोमे आनल गेलै ओहि लए इएह प्रयास केलकै। जखन वाजपेयी जी छलखिन हँ प्रधानमंत्री प्रधानमंत्री छलखिन हँ तऽ ओहि दौरान एहि चीजके आनल गेल छलैए, तऽ हुनके प्रयाससँ छलैए। जखन मिथिलाके आओरो जतेक सर्वांगीण जे विकासके लेल जे प्रयास सब भेलैए से आब देखबै जे ओहि राष्ट्रवादी पार्टी द्वारा बहुत किछु कार्य सब भेलैए, तऽ ओहिमे जरूर हम बहुत प्रयास केलियै। लेकिन चूँकि हमरा अपनो लगैत अछि जे बहुत आओर प्रयास करबाक ओहिमे आवश्यकता छै आ हमरा दिसका जतेक नेता सब ओहिमे अबै छथिन हुनका लेल बहुत आगू। दिल्लीमे जे सरकार छै, खास करके दिल्ली प्रदेश सरकार, ओहि प्रदेश सरकारके पर से अहाँ अपन संस्थाके माध्यमसँ अथवा मैथिल समुदायके माध्यमसँ एतऽ मैथिलीके पढ़ौनीके सुनिश्चित करबा दिस कोनो प्रयास केलियै की? एम सी डी के जे छै ने, ओहिमे एम सी डी के जे सरकार ओहिमे जे हमरा जे जे पार्टीसँ सम्बन्धित छलैए ओहिमे छलैए, तऽ ओहिके लेल प्रयास कयल गेल छलैए आ ओहिमे किछु बात आगुओ बढ़ल छै। लेकिन एहिमे बहुत रास यूनाइट भेनाइके जरूरत छै। एहिठाम हमरा सबके जे मैथिल संगठन सब एहिठाम छी हमसब, ओ कनिक कनिक छोट छोट ईगोके वास्ते पैघ पैघ इशूके हमसब इग्नोर कऽ दै छियै, दबा दै छियै। मुंडेर मुंडेर मतिर भिन्ना। हँ, मुंडेर मुंडेर मतिर भिन्ना जकरा कहै छै। तऽ सबके ई होइ छनि जतेक ऑर्गेनाइजेशंस छथिन जे ई हमरा श्रेय भेटय, ई हमरा श्रेय भेटय। अगर ई आगू बढ़ि रहल छै तऽ किए तऽ ओहिमे कोनो ने कोनो नुक्स लगा देनाइ। हम सभगोटासँ निवेदन करबनि जे अगर पैघ उद्देश्य छै मिथिलाके कोनो आ जाहिमे उद्देश्यमे अगर हमरा सबके उपलब्धि भेटै भेट हासिल भऽ सकैए, ओहि लेल सब प्रयास करियौ, अपन ईगोके ओहिमे बीचमे नहि आनिकऽ ओहि लेल सभगोटा सामूहिक प्रयास जरूर हो। ओहि दुआरे हमसभ बहुत लटकल छी आ इएह कारण छै बहुत बड़का हमरा सबके पिछड़ल रहबाक। मिथिलाके पिछड़ल रहबाक बहुत रास कारण पर से अपन मंतव्य रखलनि अछि अमरनाथ झा जी, खास कऽ मुंडेर मुंडेर मतिर भिन्ना। हिनकासँ गपशपक श्रृंखला जारी राखब ब्रेक के बाद। ब्रेक के बाद पुनः अपने सभक स्वागत अछि। आइ हमर अतिथि छथि समाजसेवी अमरनाथ झा जी। अमरनाथ जी, अहाँसँ जानऽ चाहै छी जे फेसबुक पर मिथिला मैथिलीके उफान आयल छै, लेकिन शहर जमीन पर बहुत रास काज नहि भऽ रहलैए। ई एकदमसँ कहब जे एकदमे नहि भऽ रहल अइ से बात नहि, लेकिन जाहि तुलनामे सोशल साइट्स पर भऽ रहल छै तेना से जमीन पर नहि देखबामे अबै छै। उदाहरणके लेल जे मैथिलीमे अखबार सब निकलैए, एखन तऽ दूटा अखबार निकलैए, मुदा ओकर ग्राहक नहि छै, ओहिमे विज्ञापन नहि छै, ओकर पाठक नहि छै। मैथिलीके से बहुत रास जे नाटक सब होइए, दिल्लियोमे बहुत रास नाटक सब होइए, तऽ तकरा से सुलभतासँ बहुत दर्शक नहि भेट पबै छै। अगर कोनो हस्ताक्षर अभियान सरकारपर दबाव बनबैके लेल कयल जाइ छै तऽ ओहिमे बहुत दस्तखत हमसब नहि जुटा पबै छी। की लगैए एहि तरहसँ तऽ जे लक्ष्य छै ओ तऽ दिन दिन दूरे होइत जेतै? समग्र प्रयास आ समेकित प्रयासके तऽ अभाव एखनो देखबामे अबिते छै। एहिठाम हम एकटा चीज कहऽ चाहब। जहन हमसब शुरुआतमे दिल्ली एलियै तऽ जेना भाषा मैथिली केओ जे कतहु बाजै तऽ पूछिए कतऽ गाम अइ अहाँके, कतऽ घर अइ अहाँके, एकटा अपनापन जकाँ जुड़ाव जकाँ बुझाइए, ओकरासँ फेर मतलब सम्बन्ध सम्पर्क स्थापित करबाक प्रयास होइ। एखन उल्टा भऽ गेलैए, एखन लोक ओकरासँ बचऽ चाहै छै। जहन बुझि जाइ छै केओ मैथिली बाजि रहल छै कतहु, तऽ ओ मैथिल आदमी ओकरासँ जुड़ऽ नहि चाहैत रहल छै जे हमरासँ कोनो ने कोनो ई कनेक्शन निकालिकऽ कोनो ने कोनो आओर तरहसँ हमरा मिसयूज नहि करय। ई स्थिति भऽ गेलै आइसँ 15 सालमे, ई बदलि गेलैए। जखन शुरुआती तौरमे जखन दौरमे हमसब जखन आयल रहियै तऽ पत्र पत्रिका ढूँढैत रहियै कोनो भेटै, एकाधटा भेटबो करै, लेकिन जखन एक पैराग्राफ पढ़ियै तऽ माथा दुखाय लागै, ओहिमे एतेक वर्तनीके अशुद्धि, कतेक ग्रामेटिकल एरर्स एंड ऑल। तऽ ओ विश्वसनीयतावला जखन एकटा बनि जेतै ने, कहै छी लोक ढूँढतै ओकरा, आनतै, ओ समय बनतै ओकरा। लेकिन एकटा नीक जकाँ प्रयास तऽ हो, छोट छोट प्रयास एना भेलै जे ओ ठीक नहि भेलै, ओहिपरमे अविश्वास भऽ गेलै। तऽ एकटा जेना एखन हम देख रहल छी मिथिला मिलन आ मिथिला आवाजके क्वालिटी जे छै ओ बहुत सुन्दर आबि रहल छै, गुणवत्ता। तऽ नीक गुणवत्ता अगर अहाँ परोसबै तऽ लोक ताकि कऽ ओकरा ढूँढतै। ओकरा कनिक समय लगै छै, जकरा टीथिंग ट्रबल कहै छियै ओकरा, ओ कनिक दिन रहै छै, लेकिन ई समय अबैवला छै, एतै, बढ़िआँ एतै। हम लोकसँ इहो आग्रह करबनि जे एहि लए एकटा बजट बनाबथिन। कते लगै छै? 5 टका, 10 टका, 420 टकाके हम देखलियै मिथिला आवाज या मिथिला मिलनके जे देखै छियै, जेना सब्सक्रिप्शन हमहूँ सब्सक्राइब केलियै, 1 सालके छै। अगर अहाँ प्रति महीना ओकरा जोड़ि देबै तऽ 12सँ अगर डिवाइड करबै ओकरा तऽ 30 टका भेलै, 1 रुपैआ प्रतिदिन भेलै ओकर, एहिना भेलै। तऽ अगर एते रास आइ काल्हि एते खर्चा करै छियै हमसब, कि 1 टका हमसब एहि दुआरे नहि दऽ सकै छियै? बिल्कुल दऽ सकै छियै। ई एकटा की कहै छै ओकरा, मोनमे एकटा अयबाक चाही, मोनमे एकटा इच्छा शक्तिके ई बात छै। तऽ ई जागरूकता लोकमे फैलेबाक चाही जे अहाँ सब चीज करै छी, जेना हर चीजके लेल एकटा बजट बनाबै छी, कमसँ कम अपन मैथिलीके केना विकास होइ ओहि लए कमसँ कम जेना दशांश एकटा दानके कहै छियै ने, कमायल धनके कहै छै, धनके कहै छै। बाबा कहै छलखिन 3टा गति होइ छै, भोग करू ओकरा, दान करू ओकरा, आ ई दुनू नहि करबै तऽ तेसर अपने आप भऽ जायत, ओकरा करऽ नहि पड़ै छै, ओ होइ छै नाश। तऽ ओहि लए एकटा ने ओ नाश नहि हुए, बैंकेमे लोकके रहि जाइ छै, लोक एहिठामसँ गुजरि गेला, कते 420, 500, 1000, 2000 सालके लागि जेतै किछु साहित्यिक या किताब सब किनथिन या किछु पत्रिका सब लेथिन। तऽ ओहि लए हम जरूर आग्रह करबै लोकके जे किछु एकटा बजट बनाउ आओर एहि लेल 100 टका महीना, 200 टका महीना लए जरूर राखू। ओ हम देखै छियै आन आन क्षेत्रके लोक सबके, हमरा नीचाँमे हमर जतऽ हम रहै छी तेलुगु परिवार, केरलाके परिवार रहै छै, ओकरा एहिठाम केरलके वला अखबार अबै छै, मलयाली परिवारके मलयाली अखबार अबै छै, एकटा मुस्लिम परिवार छै आस पड़ोसमे, ओकरा लगमे उर्दू अखबार पक्का अबै छै। एहन हमसब मैथिल कोन चीजमे हमसब पाछू छी? हम इएह कहब जे हमरा सबके अभाव नहि अइ, लेकिन भावके कमी अछि। ओ भावके कमीके दूर कयल जाय आ एहि लए किछु ने किछु जरूर सब गोटाके एकटा हमसब देखै छियै जे मैथिल जखन अपना सब बजै छियै तऽ ओहिमे से भाव ई रहै छै जे किछुए जाति सम्प्रदायके लोक रहै छथिन। दिल्लीमे या अन्यो महानगरमे जे अहाँ कोनो उत्सव करै छियै तऽ ओहि उत्सव आओर ओहि आयोजन सबके देखलासँ सेहो भीतरसँ लगै छै जे ई एकटा खासे बिरादरीके लेल ई आयोजन छै। अहाँ मधुश्रावणी करै छी, बरसाइत करै छी, अथवा विद्यापति पर्व करै छी, अथवा जानकी प्राकट्योत्सव करै छी, ई सब जे आयोजन करै छी, एकटा जे समग्र मिथिलाके जे कंसेप्ट छै जे जे जाहिमे सलहेस छथि, लोरिक छथि, आओर ज्योति छथि, बहुत लोकसब छथि, ओ सबके जे मानऽवला समाज छै अपन मिथिलामे, तिनका सबके लेल कोनो आयोजन अथवा मंचपर हुनक स्थान सुनिश्चित हैब, ई सब से एखन बृहत स्तर पर नहि शुरू भेलै। किछु किछु प्रयास सब एम्हर शुरू भेलैए, लेकिन चूँकि अहाँ से मैथिलीके एकटा से एक्टिविस्ट छी, कार्यकर्ता छी, तऽ से अहाँ अपना दिसनसँ की कहऽ चाहै छी? हम बिल्कुल ठीक कहै छियै। शुरूमे एकरा एहिना कहल गेल छलै जे सबटा झा मिश्रा ब्राह्मण ई ओ कऽ कऽ जहन शुरुआतमे सुनैत रहलियै, तऽ जखन मैसामके स्थापना केलियै तऽ ओहिमे अगर अहाँ देखबै तऽ ओहिमे मण्डल जी, ओहिमे राय जी, ओहिमे महतो जी, ओहिमे सिन्हा जी, ओहिमे राजपूतके सिंह जी, ओहिमे हर तरहसँ हम समावेश कयने रहियै। आओर देखबै हम महिलाके सेहो ओतबा रिप्रेजेन्टेशन ओहिमे छलैए, शुरुआत ओहि रूपसँ कयने रहियै। आरो जे जतऽ जतऽ जे ऑर्गेनाइजेशनमे या जतऽ किछो ई प्रयास नहि रहलै जे नहि आबऽ दियौ हुनका या किनको नहि समाहित करियौ। आब अगर अहाँ काजे अहाँके 4टा अगर ब्राह्मणे या 4टा ऊपरके जातिके क्षत्रिय या मतलब राजपूते करथिन तऽ अहाँ की कऽ लेबै? ओहिमे अहाँके भेटबे नहि करत किछो काज करैवला, तऽ की करबै? अपना दिससँ हमसब से नहि करै छियै जे भाइ ई नहि आबथिन ओ नहि, अपना बहुत प्रयास करै छी। मण्डल जीमे से सेहो ढूँढै छियै जे 4टा साहित्यिक कार्य करैवला भेटथिन, हुनका समाहित करियौ। महिलामे से सेहो ढूँढै छियै। आब ओहिमे से अगर ओहि अनुपातमे ओ नहि भेट पाबै छै तऽ ई आयोजन करैवलाके या संयोजन करैवलाके बहुत पूरा गलती नहि कहि सकै छियै, कए बेर नहियो भेटै छै। लेकिन अपना दिससँ हमसब से नहि कहै छियै, हमसब मानै छियै जे मैथिली सभक छियै, जे मिथिलामे छथिन सभक मैथिली छै, ओहिपरमे कोनो एक जातिके कोनो एक बिरादरीके ओहिपरमे कोनो अथी नहि छै, ओहिमे सभक वएहसँ उल्टा हम तऽ बुझै छियै जे अपना सबसँ हमरासँ बेसी जे अगर हम आइ ब्राह्मण छियै या उच्च कोटि उच्च जातिके छियै, लेकिन निचलका लोकसब सम्हारि कऽ रखने छथिन एकरा, हमरा ई माननाइ अछि। आ हम सब जातिके समाहित कऽ कऽ हमेशा हरेक चीजमे चलल यऽ। हमर कोनो कार्यक्रममे अहाँ देखबै अहाँके एना नहि भेटत, अहाँके सब तरहक लोक भेटत अहाँके। असलमे तो ई जे अपना सबके जे धारणा छै जे ई अपर कास्ट आओर ई लोअर कास्ट, असलमे निचला तऽ कोनो चीजे नहि छियै। असलमे ई सब अपना दिमागके भीतरके उपज छियै। असलमे तऽ जे मैथिली जे छथिन से जे बृहत्तर जे समाज छै, आ ओ बृहत्तर समाज जे वएह छथिन जे झा मिसर इत्यादि से अलग जाति छथिन। जी जी। तऽ ई कहऽके मतलब जे एखन मैथिली पर अनेक तरहक से आक्रमण सब शुरू भेलैए, खास कऽ के एकरा से क्षेत्रीयताके सन्दर्भमे तऽ बज्जिका, तऽ अंग, तऽ सुरजापुरी आओर ई सब चीज चललैए। यद्यपि व्यक्तिगत तौर पर हमसब ई मानै छी जे मैथिली एकटा से भाषा छियै आओर तमाम जे ओकर जे आनुषाङ्गिक ओकर से उपभाषा कहियौ, बोली कहियौ, ई सब छै। अहाँ की मानै छियै? ई एकटा साजिश छै एकरा तोड़ैके, एकरा हमरा सबके बीचमे विभेद करैके एकटा साजिश छै। हम बुझै छियै मैथिली पूरा शरीर छै, एकटा हाथ ओकर अंगिका छै, एकटा बज्जिका छै। किया तऽ हमरा सबके कहल गेल छलैए कोसे कोसे पानि आ कोसे कोसे भाषा बदलि जाइ छै। कतहु जा रहल छी, खा रहल छी, तेना भऽ जाइ छै, कनि मनि बदलि जाइ छै, छिके आबि जाइ छै कनि उम्हर जाकऽ। तकर मतलब ई नहि जे ओ मैथिली नहि छियै ओ, लेकिन ओकरा अगर तोड़िकऽ जे भाइ मैथिलीके यूनिटी नहि रहै ओकरा, ओ ई बड़का एहिमे साजिश छै। ई हमरा सबके, हमरा अहाँके बुझऽ पड़त। राजनीतिक साजिश, राजनीतिक साजिश छै जे ई कोनो चीज बड़का मानि नहि लिअ। तऽ हमरा सबके ऊपरमे बड़का जिम्मेवारी अछि जे एकरा एहि कन्फ्यूजनके हमसब दूर करी आ समग्र रूपमे एकटा मैथिली छी सबटा, हमसब अंगिको मैथिलिए छी, बज्जिको मैथिली छी, हमहूँ नहि ओकरासँ डिस्टेंस करी, अरे ई तऽ अंगिका छी एकरासँ हम डिस्टेंस करी। हुनको जिम्मेवारी छै जे ओ अपन मातृ संगठन, मातृ जकाँ एकरा बुझथुन जे मैथिलीएके हम एकटा पार्ट छी, तऽ तखने हमसब कोनो लक्ष्यके प्राप्ति कऽ सकब। ई हमरा सबके बीचमे तोड़िकऽ जे कहै छै ने फूट डालो आओर राज करो वाला जे अंग्रेजके मानसिकता छलै, ओहने किछु मानसिकताके लोक ई कन्फ्यूजन क्रिएट केने छथिन। हम एकरा बिल्कुल ओकरा सिरेसँ खारिज करै छी। सब मैथिल छै, पूरा मिथिलाके, पूरा समग्र मिथिलाके ओ मैथिली छै, ओ अंगिका बज्जिका सेहो ओकरे हिस्सा छै। सब गोटे हमसब मैथिल छी आ मिथिला क्षेत्रमे बाजल जायवला चाहे टोन कोनो होइ, सबटा भाषा मैथिली थिक। यह बात कहै छथि अमरनाथ झा जी। अमरनाथ झा जीसँ आइ हमरा लोकनि मारिते रास बिन्दु पर बातचीत केलहुँ। ई गपशप अहाँ सबके नीक लागल हैत से विश्वास अछि। अगिला एपिसोडमे हमरा लोकनि एहने एकटा खास अतिथिके संग उपस्थित हैब। ता धरिके लेल विराम चाहै छी, विदा चाहै छी। मुदा ओहिसँ पहिले एकटा आग्रह सेहो करऽ चाहै छी जे एहि चैनलके आओर एहि प्रोग्रामके अपने सब अवश्य लाइक, सब्सक्राइब एवं शेयर करी। धन्यवाद।